बंशीधर भैया, तोहर यहाँ बानी बढ़िया नहीं है कि है, यहाँ बानी बढ़िया नहीं है। नहीं तो उस छौरी से करते साइड में अपन फोटो घिचबे छले, एना के फोटो घिचे छले, तो तू ओकरा गाड़ी में कथी लाग गेल से कहत आय। नहीं तो भैया के बानी कनी देखत केना के हुरे हुरे के ओकरा गाड़ी में जाए, डेरा डेरा के जाए ओकरा गाड़ी में, तो ओकरा तू डिस्टर्ब करला कथी ला जाय से कहत आय। हमरा सब बस करते देखै छी ओना के फोटो घिचबे कोनो लड़की के कतो, तो ओकरा गाड़ी में जाके अगरबत्ती गाड़ी छै, धूप देखा दै छै अगरबत्ती के, आ गोर लागि लै छै गोर, कैला कि बेटी लोग देवता के समान होय के, तो तोरा गोर लागि लै छै, आ तू ओकरा गाड़ी में ऐसा फोटो घिचबे ला सटम सटा क क, तो तोरा बढ़िया बात बुझाय से कहत। हेलो दर्शक भाव सब, अहाँ सब केना छै? तऽ फेर से लगे चलि एलियै सबके बीच में बंशीधर चौधरी के रोस्ट वीडियो। तऽ चलू आइ बंशीधर चौधरी के पटक पटक के फेल छी, ये सॉरी बंशीधर चौधरी के रोस्ट करै छी। तऽ अहाँ सब पूरा वीडियो के देखते रहि जाउ, कैला कि आइ के वीडियो में नजारा है कि, तऽ अहाँ सब पहिले पूरा वीडियो के देख दियौ। अगर पूरा वीडियो के देख दियौ, वीडियो नीक नहि लगत तऽ हमर चैनल के सब्सक्राइब नहि करब। अगर वीडियो नीक लगत तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ के बेल आइकन घंटी दबा के वीडियो के लाइक कऽ देबै, नीचा में जाकऽ कमेंट कऽ देबै। तऽ चलू वीडियो स्टार्ट करै छी। स्टार्ट करै से पहिने बता दै छी कि वीडियो बनबै के केना मकसद है कि यहाँ सबके इंटरटेनमेंट कराबल, ई नहीं यहाँ सबके जान लेके लागे, ई नहीं यहाँ सबके दिल पर ठेस पहुंचावे के लागे, सिर्फ इंटरटेनमेंट के लागे बनबै छै। तऽ सब इंटरटेनमेंट जगह वीडियो के देख दियौ आ बैठ के एंजॉय करू। तऽ चलू आइ के वीडियो स्टार्ट करै छी। बस 10 सेकेंड रुक जाओ दोस्त, तकर बाद अहाँ सब वीडियो देखब। और अहाँ सबके एकटा बात बताबऽ चाहै छी कि अहाँ सब पूरा वीडियो के देख दियौ, कैला कि लास्ट में बहुते इंपॉर्टेंट गप है, ताहि दुआरे अहाँ सब पूरा वीडियो के देख दियौ, हम एतबे कहऽ चाहै छी। तऽ ठीक है, पूरा वीडियो के देखियौ, लास्ट में इंपॉर्टेंट गप सुनि कऽ जायब। तऽ ठीक है, वीडियो शुरू करी। अकरा सबके सबसे बड़का चुतिया बानी इएह है कि नहीं तो वो लोग बैठल है आराम से, तो ओकरा लग जाके कथी कहे, हमरा के गोरी दुल्हा बना, हमरा के गोरी दुल्हा बना। ई तो कहबे न करे जे हम बड कारी छी, हम मोगिहा छी, हमरा दुल्हा नहीं बना। कुछ नहीं कहलकै ग, सोझे जाके कहे हमरा दुल्हा बना, हमरा दुल्हा बना। ई कहबे न केलकै हम मोगिहा छी, हमरा दुल्हा बनेबा कि नहीं, से कहलकै या नहीं कहलकै, सोझे कहे हमरा दुल्हा बना, हमरा दुल्हा बना। नहीं तो एकरे सन सन आदमी स्व, एकरे सन सन आदमी पर ई देश बिगड़ रहल है, बुझल कि नहीं, ई देश बिगड़े एकरे सन सन आदमी पर। नहीं तो ओकरा जे कहे हमरा दुल्हा बना, दुल्हा बना, ओकरा पर एकरा सन सन हजारों आशिक मरे है दिन में। अगर जो सबके दुल्हा बना लेते आ सबके लोड जो ओकरा पर पड़ते, तो मरते कि जीते से कहता आय, ओकर टायर आवाज हेतै कि नहीं हेतै। खाना बनाई देबो, कहमे त गोरा बोदा भाई देबो। ओहो, तब तो बड़ बढ़िया काम सुना देली बो ओकरा, जे हम ही खाना पका देबो, हम ही रोटी पका देबो। ओकरा खाना पकाबल नहीं होय है, आय ओकरा रोटी पकाबल नहीं होय छै, तू ओकरा खाना पका के देबही, रोटी पका के देबही, मतलब कि तू ओकरा रोटी पका देबही, खाना पका देबही। आ ओकरा जे बियाह करबही जहिया, तऽ तू खाना रोटी पका के ओकरा देबही, आ ओकरा दिल्ली पंजाब कभी काम कऽ के लागे पैसा पठा, तऽ हम रोटी खाना पका के देबौ, आय तब तब तोरा नौकर में कथी जूता साफ करबी ना, ओहो में नहीं रखतो, बुझली कि ना। कपड़ा लत्ता सब धोई देबो, रतिया में गई से जो सजाइबो। हौ बंशीधर भैया, एकटा गप कहै छियौ तोरा, तू जो ओकरा कहै छ कपड़ा लत्ता सब धो देबो, ई बढ़िया बात नहीं बुझाय कि, मतलब कि तू ओकरा सब चीज कहि देलक, बुझल कि ना। बुझै छियै तोरा इज्जत नहीं ह, तऽ कम से कम हमरा सबके इज्जत राख, तब तऽ तोरा कहै छियै बंशीधर मोगिया भैया, बुझल कि ना। कमती में तोरा इज्जत नहीं ह तऽ हमरो सबके तऽ इज्जत राख। अरे तू ओकर गाय धो दे ना, हमरा कोनो मतलब नहीं, बुझल कि ना। आ तू जे गीत निकालि दै छ कपड़ा लत्ता सब धो देबो, ई बढ़िया बात नहीं, बुझल कि नहीं। तऽ मोगिया वाला बात भऽ गेल, आ सब दर्शक बाप सब सुने ह तऽ सबके लगे जे बंशीधर मोगिया है, आ तोरा इज्जत नहीं है तऽ कम से कम हमरो सबके तऽ इज्जत राख। आय कोनो चीज के तोरा कमी नहीं होइता, बापू हमर अमीर गे। बंशीधर मोगिया भैया, एकटा गप कहै छियौ, हौ तोहर बाप बड़ धनिक ह आ तोहर बाप बड़ अमीर ह, तऽ गाँव में देश में एते गरीब आदमी सब है, एते गरीब आदमी है जे ककरो खाय ला नहीं पुगे है, कते गोरा के दवाई ला नहीं पुगे है, कते गोरा पढ़ नहीं सके, कते गोरा लिख नहीं सके, तऽ ओकरा सब पर लुटाबऽ ने बाप के संपत्ति, जे ओकरो सब नाम लेतै जे बंशीधर मोगियो है तऽ अपन संपत्ति, अपन बाप के संपत्ति हमरा सब पर दऽ कऽ कनि हमरा सबके मदद कऽ देलक। तू जे छौड़ी सब पर जे लुटाबै छ, ओकर बाप के संपत्ति नहीं छै, तू ओकरा पर लुटबै लए जाइ छ, आँय? हमर सैया देलकै मोबाइल किन नोकिया, से हो छीन लेलकै सास भई खकिया। ओहो, तोहर मोबाइल छीन लेलको तोहर सास के, तऽ मोबाइल नहीं छीनतो तऽ कथी करतौ से कह ना, आँय? मोबाइल नहीं छीनतो तऽ कथी करतौ से कह ना। आर 4 सेट कीन के लपका लपका दऽ देतौ तोरा, आँय? आरो 4 सेट कीन के दऽ देतौ जे सब गोरा लग फोन करते रहे चारू जिला आ सब लग जाइत रहे भेटै ले, आँय? मोबाइल नहीं छीनतो तऽ कथी करतौ? तोहर साइन देलको मोबाइल कथी ले जे हमरा लग फोन करते, आ तू चारू बगल जे फोन नचाबै छी तऽ मोबाइल छीनतो नहीं तऽ कथी करतौ से कहतौ, आँय? छीनतो नहीं तऽ कथी करतौ? जाइ छियै थाना केस करब, सास पर जाइ छियै थाना केस करब। तो जो ना केस कर दिए, केस कर देबी तो कथी कर लेते हो हैं? केस कर देबी तो कथी कर लेते? जो केस कर दिए बॉडी हेते तो आबि के मुड़ी में का दूटा केस उखाड़ लेते और कथी करते हैं? कथी करते और? छौड़ा डाल देलकै बीजा गे, छौड़ा डाल देलकै बीजा गे। तो पिज्जा डाल देलको तो बड़का भारी बात भ गेलै हैं के? पिज्जा डाल देलको तो बड़का भारी बात भ गेलै से कहत हैं? ओना जे रहै छै ओहन ड्रेस में तो पिज्जा डालबे करतौ ने हैं? बर्दाश्त कऽ करो ने 9 महीना रो तो अपने निकलि जेतै 9 महीना के बाद। आ सुनबै छी छोड़ा डालि देलकै पिज्जा, डालि देलकै पिज्जा, तो कथी हम निकालि लाबियौ हैं? हम अभी निकालि ला गेलिए काटैले घास नदी किनारे के पास, देखलकै जे हमरा अकेला रे सखी, छौड़ा से न भेलै बरदास। नहीं तो ओहन में जे भी घास कटिले हैं, ओहन बन के जे भी घास कटिले तो छौड़ा के तो छोड़, छौड़ा के छोड़, बुढ़बो के बर्दाश्त नहीं हेतै, बुझली कि नहीं? नहीं तो देखत तो दर्शक भाव सब अहाँ सब देखियो तो कनी एकरा कनी देखियो तो बैठल जे रहतै एहन ड्रेस पिन्हे आ बैठल रहतै तो वही ने पूरा देखेतै तो ककरा बर्दाश्त भ जेतै हैं? केकरा बर्दाश्त भ जेतै? खेत गेलिए काटैले घास नदी किनारे के पास, देखलकै जे हमरा अकेले रे सखी, छौड़ा से न भेलै बरदास। तू बारम्बार ई बात बताबै छियै, बारम्बार ई बात बताबै छियै। देखियौ ओहि जगह पर ओहन जे पिन्ह के जेबही आ ओना जे घास कटबही तो ओहि जगह पर तोहर बाउ रहतौ तो तोहर बाउआ के बर्दाश्त नहीं हेतौ, बुझली कि नहि? आ हमरा सबके ई बात सुनाबै छियै, ई बात सही नहीं लगै, बुझली कि नहि? आ बारम्बार ई बात सुनबै छियै, अगर दोहरा के तू एको चुटिया भी दोहरा के ई बात रिपीट करबही नहि तऽ एहन बात कहबौ, एहन बात कहबौ चाहे दिनसँ कहियो वीडियो खेलनाइए बंद कऽ देबही। तो बस आइ के लेल एतबे रह दियौ और मिलै छी नेक्स्ट वीडियो में। अहाँ सबके वीडियो केना लगल से कहू। वीडियो नीक लगल तो वीडियो पर लाइक कर दियौ, चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तो सब्सक्राइब कर दियौ। और अहाँ सबके इंपोर्टेंट गप सुनै के लागी तो दिल में खुलबुली उठैत हैत, तो इंपोर्टेंट गप ई है कि दोस्त अहाँ सब बहुते हमर सपोर्ट कर देलियै और जते आदमी हमर सपोर्ट केलियै सबगोटा के पेड़ छू के प्रणाम करै छी कि अहाँ सबके दया से आइ हमर चैनल पर 5000 सब्सक्राइब पुगि गेल। फोटो देख सकै छी स्क्रीन पर कि सब सपोर्ट के लिए हमरा सब गोटा के धन्यवाद और एनाहिते सपोर्ट करते रहो और सपोर्ट करके हमर चैनल पर जल्दी से 1 लाख सब्सक्राइब करें तो पुगा दियो, कैला कि दोस्त दुनिया में सबसे बड़का इंसान होए। अगर अहाँ सब मदद कर देबै तो 1 लाख सब्सक्राइब पुगे टाइम नहीं लगते और हम दिन पर दिन दिन पर दिन ये सब बढ़िया वीडियो बने के प्रयास करते रहबै। ताहि दुआरे अहाँ सब चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तो सब्सक्राइब कर दियो अखिन तो आ वीडियो के लाइक कर दियो। इंपोर्टेंट गप इएह छल। तो ठीक है दोस्त, मिलै छी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लेल अहाँ सबके बाय। हमरा गई